सर 55 लीटर दारू पकड़ेले है रघुनी देहट गांव में, त की करबे ओकरा? अरे भाई 55 लीटर पकड़ेले है, लेकिन सिपाही तो रिपोर्ट केने छै जे 66 लीटर पकड़ेले है दारू रघुनी देहट गांव में, आ तू कह रहल छी जे 55 लीटर पकड़ेले है, से की है भाई? ओ एक्चुअली 10 लीटर शराब हम सब ओते चखना संगे मार दिलिए। वाह वाह रे बिहार पुलिस के नौजवान, वाह। मतलब दारू पकड़ेले 66 लीटर आ थाना पर लॉ कहले है मात्र 55 लीटर, से किया रहो सिपाही सर? सॉरी सर, कने पीवे के मूड बन गेले, ऊपर से मौसम सेहो बहुत रंगीन छले। त सार के पुलिस वाला सबके सरकार लुटिस सरकार दारू पकड़े के लेल आ क्राइम कम करे के लेल सैलरी दै छै ने, नहीं कि दारू पकड़ के पी ले के लेल ओते पैक बना बना के। सॉरी सर, हमरा से गलती भेल, आगू से ध्यान राखब। अच्छा चल ठीक छै, आगू से ध्यान रखी है। सर एकटा गप कहबाक छल अहाँ से, अहाँ तमसेबे नहीं ने? अरे नहीं नहीं, कहना कहना कोनो दिक्कत नहीं छै, कह। हमर सार के आई बियाह छै। हाँ से की कह जाइ जे तो? अहाँ के तऽ बुझले अछि, 600 में हाफ आ 1200 में फुल, यह रेट चलि रहल छै बिहार में दारू के आब। हाँ से की? हाँ तऽ हम इएह कहे चाहे छलहुँ जे 55 लीटर दारू जे अखन पकड़लियै ये से हम अपन सार के बियाह में सप्लाई कऽ दियै। बरियाती सब खाली दारू के मांग कऽ रहल छै। चुप सार, बिहार पुलिस के नाम पर कलंक छै। आइ तोहर सार के हम सब दारू सप्लाई करबाओ। काल्हि जाके कहबी जे कमिश्नर साहब के घर वाली के कहियोन जे हमर सार के बियाह में आबि के नाचथिन। हमरा बेको बुझ रहल छै सार। आ परसू जाके कहत जे कमिश्नर साहब के साइड से बियाह करा दियो। आ चारिम दिन जाके कहत जे मूर्ख मंत्री जी के बहिन से बियाह करा दियो। हाँ नहीं किछ कहे छियन त शौक बढ़ल चलि जा रहल छै। सॉरी सर। ई पुलिस थाना छै, पुलिस थाना। तोहर सासुर नहीं छौ जे तोहर सबटा शौक मनोरथ हम तऽ पूरा करबो। सार जाहिल सिपाही कहाँ के, यह जाहिल पर एखन तक तू सिपाही बनल छै, नहीं तऽ आइ तू जे छै से कमिश्नर रहिते कमिश्नर। हमरा पता अछि ने तोहर आदत सब खराब छौ। ए एतबे नहीं सर, सर यौ हमरा परसू की कहै छले जे यह पुलिस स्टेशन में हमरो साइर के नौकरी लगा ने दे। oh, no. दोनों आदमी बैस के भरि दिन लाइन मारैत रहब। अरे सिपाही चरणजीत सिंह चानी, तू एहन एहन बात कहैत रही थाना में? ओ हमर थाना में? नहीं सर, हम तो ओहिना बस मजाक करैत रहिए। ए सर कान खोल, आ कान खोल के हमर एकटा बात सुन ले बस। ई बिहार पुलिस के हेडक्वार्टर छै, अतः हमरा एहन एहन मजाक पसंद नहीं अछि। ई बात सब तुम कनि मुंह समारि के बाजल करत। सॉरी सर, हमरा एहन तरह के बात सब बिल्कुल पसंद नहीं अछि, कनि मुंह समारि के बाजल कर, नहीं तो कहियो एनकाउंटर कर देबो। सॉरी सर। ओना देखे में केहन छौ तोहर साइर? जबरदस्त सुंदर छै के? देखे में तऽ पूरा नूरा फतेही जेना सुंदर छै। अरे हाँ भाई। तहन हम जे छै से कमिश्नर साहब से बात करे छियै, ज्यादा उम्मीद राख जे अगिला महीना तक यह पुलिस थाना में इंस्पेक्टर के नौकरी लागि जेतो। अहाँ के कोटि कोटि धन्यवाद हे सर। आब हम तोहर होबे वाला सारू होय के नाते हमर एतेक फर्ज त बनैया ने राव। की मतलब तोहर सीनियर होय के नाते एतेक त फर्ज बनैया ने हमर यार। अच्छा यार एतेक त हम तोरा लेल कह सकै छियौ। oh, no. यार अच्छा इंस्पेक्टर रानी मुखर्जी, जतेक 55 लीटर दारू बचल अछि सबके जोखवा लिअ और मीडिया वाला सबके इन्फॉर्मेशन दऽ दियौ कि हम सब जे घड़ी जे पहर नहीं प्रेस कॉन्फ्रेंस जे छै से करे वाला छियै। सब मीडिया के बजायब, स्पेशली ओ महिला न्यूज वाला जलील नारायण के तब बजेबे टा करबो। जोखवा तऽ देलियै दारू के, मुदा 55 लीटर कहाँ छलै? के? oh, no. तऽ कतेक लीटर भेलै दारू? 55 लीटर नहीं भेलै तऽ? ओ तऽ मात्र 40 लीटर पुरले ओजन करबेलियै तऽ। रौ भाई 55 लीटर छलै ना तऽ फेर 15 लीटर कतऽ गायब भऽ गेलै भाई? सर दारू के थाना पर अनला के बाद फेर से हम सब एक एक पैक मारि लेलिए। रौ भाई आब की कहियो हम तोरा सबके, मतलब तू सब चोरी डकैती से चोरो डकैत से खतरनाक भेल चलि जा रहल छै रौ। मोन तऽ करैया जे सर काम। सर ओ की कहू, थाना एला के बाद फेर से मूड बनि गेलै तऽ समस्त पुलिस बल सब मिल कऽ मारि देलियै एक एक पैक। चुप सर के नाना, दारू पकड़े ले 66 लीटर तऽ 10 लीटर ओतै पी गेली तू सब। सब पुलिस वाला मिल कऽ जे छै से आ बचलै 55 लीटर जे थाना पर अनले। अनला के बादो अतऽ पैक मारि देलही जे छै से एक एक पैक क। आ सार के एक एक पैक में 15 लीटर दारू फेर पार। सार सब पैक में तू सब 15-15 लीटर दारू जे छै से पी जाय जे भी पुलिस छै कि हपसी। सर मीडिया वाला जे घड़ी ने पहुँचले। आब हम की जवाब देबै मीडिया वाला सबके जे 66 लीटर दारू पकड़लकै जाहिमे से 20-25 लीटर हमर सबके पुलिस वाला सब पी गेल आ बाकी जे बचल अछि से सरकार के रिपोर्ट करबै, यह लिखू, ई जवाब देबै हम मीडिया वाला सबके। हाँ तऽ आब यह कहऽ पड़त ने। सर एतबे नहि, ई खखरी 10 लीटर अपन गर्लफ्रेंड छमिया कुमारी के बाप ले सेहो लऽ जाय वाला छल ओतऽ। अहाँ अपने जे छै से सार के बियाह में दारू सप्लाई करे के लेल जे छै से कहै छलियै एखने कनी काल पहिने, से बिसरि गेलियै? हमरा पढ़ाबै छै तऽ बड़का ई काबिल भऽ गेलथि हे, हिनका होइ छनि हमहीटा एकटा काबिल छी। अपने जे सार के बियाह में दारू सप्लाई करे लेल से किछु नहि, हम कहलियै तऽ हिनका बड़ लागि गेलनि। बिहार पुलिस के जिम्मेदार जवान से एना बात कयल जाइ छै रे। करिकबा हे चुप चुप नालायक कहाँ के। सार अगर तोहर सायर आइ सुंदर नहीं रहतो ना तो तोरा हम दौड़ा दौड़ा के एनकाउंटर करतियो तोरा हम। लेकिन हमर सायर बड़ सुंदर अछि। सार के बियाह में दारू सप्लाई करे के चार्ज में तोरा हम एनकाउंटर कर देतियो। वह दुआरे तोहर सब गलती बर्दाश्त करे छियो कियाकि हमर सायर बड़ सुंदर अछि। आ सार केटा छोड़ो? 5टा। रौ 5टा सार छौ आ सायर एकेटा छौ? एकटा। नमस्कार, हम छी मिथिला के एकमेव न्यूज रिपोर्टर जलील नारायण कुमार। अहाँ सब देख रहल छी पहिला न्यूज। सर हम कहै छलहुँ ने न्यूज रिपोर्टर सब वाला आबै वाला अछि, हवा देखियौ सब आबि गेल। गौर से देखियौ एहि ललका आँख वाला इंस्पेक्टर के। ई ललका आँख वाला इंस्पेक्टर खूंखार क्रिमिनल सबके एहि दुआरे छोड़ि दै छै जे ओकर घर वाली या सार सरोज बड़ सुंदर रहै छै। इंस्पेक्टर लाइन मारे के चक्कर में अबोध आ मासूम क्रिमिनल सबके एनकाउंटर कर दै छै। अरे यार हाय भाई ई के छै रे सार के? अरे ई बहुत खतरनाक रिपोर्टर छै सर, ई जलील नारायण जे अछि। पहिने ई पूरा मुखिया चुनाव में मुखिया सबसँ पाइ लऽ लऽ कऽ रिपोर्टिंग केलकै ये, आ एखन जहन चुनाव सब खत्म भऽ गेलै ये तहन ई हमरा सबके पाछू पड़ल रहैया। बहुत खतरनाक छै यार, हम सब अपने परेशान भऽ गेल छी एहि रिपोर्टर सब जे छै से। गौर से देखियौ ललका आँख वाला पुलिस इंस्पेक्टर के। एकर दारू पीबैत पीबैत आँख खराब भऽ गेल छै या लाइन मारैत मारैत। ई बात के फैसला सिर्फ और सिर्फ मिथिला देशक जनता कऽ सकैया। रे करिया एनकाउंटर के तैयारी कर, एना नहीं मानतो ई सार, बुझा गेल हमरा। लेकिन सर आइ तऽ मंगल छै ना, आ मंगल दिन तऽ अहाँ कोनो खून खराबा नहि करै छियै। हाँ यौ सर, अहाँ तऽ बजरंगबली के महान भक्त में से एक छी और बजरंगबली के भक्त होय के नाते अहाँ के जे छै से फर्ज बनैया जे अहाँ मंगल दिन ककरो खून खराबा नहीं बहाबियो आ मर्डर तर्डर नहीं करियो जे छै से मंगल दिन का। लेकिन ई रिपोर्टर हमरा मजबूर कर रहल अछि यार, की करिए तो ही का छोड़ दियो। आब की करबै, मंगल छै तऽ की कऽ सकै छी आब जे छै से। अरे एना केना छोड़ दिए, हनुमान जी के भक्त होय के नाते आइए हम एकर वध करबै। तू खालीटा सूती कपड़ा के व्यवस्था क ले। सूती कपड़ा? सूती कपड़ा कथी करबै आब एखन अहाँ? सूती कपड़ा पहिरे के शौक चढ़ि गेल अहाँके? अरे भाई ब्लड कथी से पोछबै, सूती कपड़ा रहते तऽ ठीक रहते ने, आ लाश के डंप करे में सेहो काज आबि जेतो। एतऽ तक अहाँ सब देख सकै छियै जे ई पुलिस सब भरि दिन दारू पीबै छै आ जे मोन होइ छै से करै छै। कानून व्यवस्था के तऽ छोड़ू, ओना देख सकै छियै ई पुलिस वाला हमरा पर बंदूक तानि देने अछि और निशाना लगा चुकल अछि।